बौआ चुदरा के कहने रहिए जे कहिया आबै छी रो, छोड़ा कहने रहे अबै छी पैसा तैसा लऽ के, तऽ कनि फोन कऽ लै छी कतऽ छै नहि छै। हाँ हेलो बौआ चुदुर, कतऽ एलही रो? अच्छा हाँ भैया बुदूर, भैया प्लेन से उतरि गेलियै, हैया आबै छियै, कार उर देख रहल छियै, रास्ता मे छियै, आबै छियै। Oh no! छौड़ा चुदुरबा एलै कि नहि एलै, वही था नहि लगैया, पैसा तैसा लऽ के एलै। गो भैया, गोर लागै छियौ भैया। बौआ चुदुर, खुश रह, खुश रह, बैठ बैठ बैठ। की भैया? हाँ बतवा आब। बौआ, ओ विदेश वाला पानि छोड़ो, कनि देखा तऽ ना। पीला पीला। आ, बढ़िया पानि छौ बौआ रे। भाभी ठीक छा ने? पूरा एकदम कड़ा कर छौ ऊपर से नीचा तक। सुन ना, हम एगो बात कहै छियौ। हाँ। पैसा तैसा लऽ के आयल छें? मतलब तोरा खाली पैसे के पैसा। अखन हम एलियै परदेश से, एको बेर पुछलह जे खाना खेबही, सब चीज ठीक से एला कि की भेलो रास्ता में? तोरा ऊपर से नीचा तक जूता और पे नजर करा के लग चुदुर, कर्जा लेने छियै ताहि दुआरे कहै छियौ। तू पैसा आनैये हेबी ना, कमा के आयल छी तऽ दही ना। हाँ गो बुधू, तोहर सब बात हम बुझै छियौ। ए, अपने तू भैया बिसरि गेल हैं? भैया भैया हम बुधू। कहिते छियौ गे भैया। हाँ। तू जे हम जे एलियै परदेश से, एको बेर पुछलह जे खानो तानो खेबह, रास्ता पेरा मे किछु भबो केले? रे। तू एके बेर में हमरा मुँहे पानि बंद लऽ कऽ के आयल देलह। छी तऽ खाना खाइए के नहि आयल अभी? पैसा ला ने बुआ, बात नहि ने बुझै छी तू। पैसा तैसा हमरा से कतऽ हेतै? पैसा के हिसाब तू रखबह, हम तऽ कमा के तोरा दै छियै पैसा। आँय, दोकान खोलि देलिया, खेती बाड़ी करि रहल छो। रे तऽ ई सब तोरे लागी छौ ने, कहि तऽ देलियै से पहिले बियाह रखने शादी छहो ने करबही। पैसा? आ फेर पैसा रखने रहितियै तऽ ई हेतियै? हम पैसा तैसा कुछ नहि जानै छियै आब। तो तोरा के सिखाय में? चुदरा, कर्जा छै दही ना पैसा रो। भाई, कर्जा है कुछो है, आब हम पैसा एकोटा नहि देबा तोरा। कोई तोरा सिखेलको? हमरा के सिखेते गो बुदूर? एको गो पैसा हम नहीं जानी। रे, तोरा सिखा देलको कोई? हमरा के सिखेते? हम बाहर में एते दिन से कमाइत कमाइत सब बात हम बुझ गेलिया तोहर गो बुदूर। आब हम एको गो पैसा नहीं दे वाला छियो। मतलब तू नहीं देबी? नहीं। एक चाट मारबो न, दिमाग ठीक कए देबो। हम बुझै छलिए हम। कथी तू बुझै छी रो? सब बात बुझै छियो गो बुदूर। तू हमरा से छोट जा चुदरा, तू हमरे बुझा लगली रो। तोरा कहै छियो ने, कर्जा और के चुकबै के छै, पैसा ला चुका। हाँ गो बुदूर, हम एको गो पैसा नहीं देबो, कहलियो नहीं देबो पैसा। तू भैया तैयार के भैया तैयार जाए बाहर में। के तोरा सिखेलको रे? हम बड़ बुझै छोट के बियाह छलियै। बिसरि गेल छियै। बड़ छोट, बड़ छोट, हम बुझै छलियै तू हमरा मारबे करबो। देबो चुदरा एक। चला, ठीक छै, हम आब बुझि गेलियै बड़ छोट। नहि नहि, कमाए हम लगलै तऽ जाइ बेसी बुझा छियै। रे, हम नहि कमाइ छियै रे घर पर। हाँ, लेकिन हाँ, कर्जा भऽ गेल छै तब ने पैसा मांगै छियै। कर्जा जाए बाहर में, कर्जा कर्जा। अरे, ई भाषा घुरि कतऽ फिर से घुरि सिखली फिर रौ? तोरा कर्जे पर ध्यान दै छै आँय? की कहै लागी चाहै छी से बात की पहिले। कहै ला चाहै छियै ने, आब ई सब हिसाब किताब करि कऽ सब चीज बाँटि चिट ले, हम अलग तू अलग, बात साफ। हाँ, मतलब तू तऽ सोचि तऽ गेली, तू सोचने छह, हम सब बात बुझै छियै। की बातचीत करना, देखिए हमरो दूटा धिया पुता छै, ओ पैघ भऽ रहल छै। हाँ पढ़ै गो लिखै भाय छै। जाय बाहर में, हाँ। भाय तऽ जाय भाड़ में। हाँ, भाड़ में जाय। हाँ, भिन होय के मन छै। जो भिन जो, जो बैग के जो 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 मुखिया, मुखिया सरपंच। ले ले ले, अपन पानी का बोतल ले, तोरी पानी का बोतल नहीं पीबो। हे भगवान, छौड़ा की सोच के एलै हो, आइए झगड़ा करे के एकरा मिल लिए। ठीक छै सरपंच साहब, ओकर जे फैसला केलिए से या कागज अछि, ठीक छै ने? हाँ हाँ। साइन करा लेने छी दुनू से। अच्छा, ओहि सरपंच साहब छियै यौ? के छै काका? आउ आउ आउ, के छियौ? हम बुदुर के छक्का भाई चुदुर बजै छी, नमस्कार। नमस्कार। नमस्कार नमस्कार। कहलू की हाँ हाँ जे हमर एगो बात के फैसला कर दिया। एकदम, हमरा लग तऽ फैसले करे वाला आबै छै ने। हमरा घर के माहौल गरम छै, बुझलियै? अच्छा। अखन हम परदेश से एलियै, हमर भाय, बड़का भाय जे छै ने, लड़ाई झगड़ा कऽ लेलकै हन, तऽ हमरा घर के मामला में बहुत झंझट छै, अहाँ फैसला कनि कऽ दिया। एकदम कऽ देबै। बजबैयो पड़तै। हाँ एगो दूगो समाज के तो बैठबा पड़ता। अपने भाइयों के बजेबै। हाँ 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 आबै छै, चल। हाँ। आबै छै हम तोरे एठिन। हाँ तू बढ़ा आगू। ठीक छै, नमस्कार। नमस्कार नमस्कार। नमस्कार। कनी जल्दी एबै, मामला छै बहुत गरम। ठीक छै, ठीक छै, चल। सरपंच साहब, हाँ। चलू ओ छोड़ा के मामला के सलटाइए दिए। हाँ ओकरो मामला समटा दा, उ जे केना चल, उ ठीक ठाक छै ना? हाँ ठीक छै। हाँ, ठीक छै, ले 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 ले। चलू। अरे सुधीर के यौ। हाँ हाँ सरपंच साहब, नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। आओ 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 आओ। बुजुर्ग छौ। आ सरपंच साहब, आओ, आओ। नमस्कार, नमस्कार। नमस्कार, बैठू बैठू। बैठू बैठू। ई की कहू, नमस्कार। ई चुदरा आयल हाँ हाँ आ झगड़ा झाटी कऽ लेलक, कहियो हमरा फेट दे भैया। अब कह समाज के बजेबै तऽ ठीक नहि रहतै। सरपंच साहब जे अहाँ कहि देबै सएह निर्णय ठीक रहतै। हाँ हाँ की भाई फैसला। भाई भैयारी में तो झगड़ा नीक गप नहीं बुझाइ छ। हाँ से तऽ सही छै, वएह हम समझलियै। एकरा ई छोड़ा पता नहि जेठ छोट नमहर सबके लिहाज बिसरि गेल छी। सरपंच साहब, सब बात अहाँके कहिए देने छी। हम जे देखियो परदेश से एलियै कमा के। अच्छा। कमा के एलियै, घर पर एलियै तऽ पहिले पूछे के चाही ने, ठीक से एला, खाना पीना खेबही कि की केना छौ। आब एलियै डायरेक्ट कहै छै एलही तऽ आब पाइला ने, ई कोनो तुक भेलै? सरपंच साहब नहीं तो ई तऽ ठीक गप कहै छ। हाँ, भैयारी ठीक, तोहर बात मानल ये, लेकिन कर्जा वाला जे आबि जाइ छै आ ई जे दोकान दौरी खेत बाड़ी सबटा करै छियै, तूहू देखै छ दूटा धिया पुता हमरो बढ़ि रहल छै, पढ़ाई लिखाई में लगै छै कि नहि? हाँ। आ कर्जा वर्जा भऽ गेल कनि, आब ओकरे लागि ने सोचने छियै, दोकान और कऽ देने छियै, ओकरो धिया पुता हेतै 4-5 टा हेतै, बेसी यूज में 6-7 टा हेतै, तऽ ओकरे लागि ने सबटा सोचि देने छै सरपंच साहब। ठीके कहै छ तू बुजुर्ग। हाँ गो भैया, तोहर सब बात बुझै छियौ। सरपंच साहब, हम जे परदेश से कमा कमा के पाइ जे भेजै छियै, अच्छा। सब पाइ ई की केलकै? आ दोकान एकरा घर पर कहलियै तू तऽ कमाइ लायक नहि छी, तोरा दोकान खोलि दै छियौ गो हाँ भैया, रो, घर हम तऽ पर। कोनो लायक नहि छियै, पढ़ा लिखा के तोरा बाहर चलि दोकान खोलि देलियै, ओ दोकान चलबै छै, खेती बाड़ी खरीद देलियै, खेती बाड़ी करै छै, आ ऊपर से ओन्ने से कमा कऽ हम भेजै छियै। आब ई सब पाइ की कऽ दै छै? एते दिन से कहै छै ने एको गो कर्जा सधलो, सब ओनाही ओनाही बढ़ि जाइ छै, बुजुर्ग कमै नहि छै। बुजुर्ग, हाँ तोहर भाय तोरो लेल नीक सोचै छ, तोरो भाय। साहब, बात सुनो, तू तऽ बुझिते छ हम जानि कऽ पढ़ल लिखल नहि छी, कम बुद्धि छियै हमरा। तऽ जे समाज कहतै, जे मिलजुल के चलतै वएह मे ने चलबै। हाँ हाँ आब लेने छियै तऽ दैयो पड़तै। आ पता नहि ओ कोन अथी कहैत रहै छै, केतनो दऽ दै छियै कहै छै ब्याज तोहर बढ़ले छौ। आब की चलबै छै नहि चलबै छै से हम बुझै छियै। एकरा जे पढ़ेलियै लिखेलियै, बाहर भेजलियै, कमा के अबै छै तऽ एहन ने देखतै घर के। सरपंच साहब, हम सीधा हम किछो नहि जानी, सीधा अहाँके बजा के लेलू हन, अहाँ हिसाब किताब करि दियौ पूरा बातचीत, बस ओ अलग हम अलग। अच्छा, तऽ तोहर मन से भिन्न है का? हाँ पूरा। की बुजुर्ग भाई, की तोरो मन छ? हमरा की मन हेतै, जे छोटका कहतै से, बड़का भाय के तऽ मजबूरी भऽ जाइ छै माननाइ सबटा ने। अभी कहै छै अलगे भऽ जेबै तऽ की करबै हम? नहि नहि, बाँटि दियौ तऽ बाँटि दियौ, सीधा बात। अच्छा, जे हम फैसला कऽ देबऽ दुनू भाई के मंजूर छ ना? हाँ। एकदम मंजूर छै। तू अपन भाय से पूछ जे मंजूर छ। मंजूर छौ गे भैया? हाँ रो चुदरा, जे कहबै सएह हाँ, ने मंजूर करबै। छै। मंजूर छा दुनू भाई का? हाँ हाँ, तऽ दियौ ने दुनू वार्ड भाय सदस्य। लिया सरपंच साहब, लिअ। साइन कराओ दुनू भाई से नीचा में। करवा दै छी, बुझल? हम्म। फैसला भऽ जेतै। ठीक छै, तऽ तू दुनू भाई मिला ले जे हाँ। तोरा हिस्सा में की छ, एकरा हिस्सा में की छै, तऽ हम लिख कऽ दुनू टा के दऽ दै छियै आ साइन दुनू गोरा कऽ दह। हाँ ठीक छै। साइन सरपंच साहब, हमरा साइन कहाँ हेतै? हमरा तऽ पढ़ले लिखले नहि छियै। औंठा होइ छौ ने गौ भैया? किया रो, तोरा जते पढ़ेलियो आ बाहर भेजलियो तऽ हमरा आधा पढ़ाई दे। हाँ, हम दै लए तैयार छियौ। हाँ तऽ ला ने, आधा पढ़ाई देबही तब ने हम पढ़ाइ पढ़बै। बाँटि दै छियौ आधा। की सरपंच साहब? पढ़ाइयो बँटै छै हौ। आब ई लतै तऽ हम की करियै? हम हैया भरि पन्ना लिख देबै, बुझलियै? आधा गरीर घीच देबै, आधा ओकर आधा हमर। मंजूर छ? हाँ हाँ, भऽ गेलै, पढ़ाई बटा गेलै, ठीक छै। ला ला ला, कऽ दह जल्दी, ला बाँटैए रहै छै तऽ बाँटि दह। सरपंच साहब, एहन फैसला तऽ पहिले बेर एते फैसला केलिए अपना आरके, एहन झमेला तऽ पहिले बेर देखलियै। लेगो भैया, आधा तोहर आधा हमर। हाँ, देख ले सरपंच साहब, देखलिए ना, हम ऊपर का लेबे तकरा निचलका देली। हाँ ठीक छै। ठीक। ठीक छै। आपके जमीन जथा में काम करते तो काम दौड़ी ओर में। हाँ। पढ़ाई तऽ बटा गेल। हाँ। आब देखियौ, आब बचल जमीन जथा। आब जमीन फैसला अहीं कऽ दियौ। क्या क्या कट्ठा जमीन बचल छौ? 12 कट्ठा छौ उत्तरबरिया में आ पछनबरिया में। कते कते सब मिला के? 6 12। 6 भेले ने रो। हाँ, 6 6 कट्ठा अलग अलग कऽ दियौ। तो तू केना के लेबी? पछनबरिया के लेबी कि उत्तरबरिया के लेबी? हमरा उत्तर बरिया के चाही। रे, उत्तरबरिया में पानि उड़ बेसी अबै छै, तू पछनबरिया के लऽ ले ना। तऽ तें ने गो भैया। तू तऽ बाहरे रहबी ने रो। बाहरे रहबै ओ बात अलग छै, लेकिन आब तऽ एलियै गाम, अखन हमहूँ गाम में खेती बाड़ी करबै ने। तऽ छोड़ा, एकरा उत्तरबरिया दए दह। ठीक छै, भऽ गेल। और की लेना बाँटि के? तोहे कह, तोहे जे सब कभी से सब करबे। आब तऽ बचि गेलो, सब चीज तऽ बटा गेलो। आ दोकान बचि गेलो, घर बचि गेलो, तोरा अभाव छोड़ो, पढ़ेलियो लिखेलियो तैयो। आब तऽ जमीन बटा गेलो, आब बचले दोकान। दोकान में सरपंच साहब जी 10,000 के सामान छै लोकके, 10,000 के कना के होय? हाँ, 20,000 बीस भेलै। हजार भेलै। ओहो गरीब दुखिया छ ने, बुझल? तऽ तू तऽ कमा के एल ह। कमा के एलियै, कमा के तऽ सबटा देलियै एकरे। कमा के देलह ने? हाँ। ओकरो हिस्सा में कुछ रहत ने, जे नहि बाहर कमबै छै, कम से कम तऽ दोकानो से कमेतै। हाँ, पूरा दोकान के हिस्सा अच्छा चल। हमरा। अच्छा चल, दोकान तोहर छौ, तोरा दोकान दऽ देलियौ गो भैया। हाँ, तू आब आब तोरा कनिया छौ, दूगो बाल बच्चा छौ। अरे, तो पहले घरो तऽ बाँटि ले। जब सब चीज बाँटना तऽ एक एक चीज बाँटि ले, ताकि तू हमरा से झगड़ा नहीं करे। हाँ सरपंच साहब जी। आ कर्जा वाला एक बेर में खाली दऽ दिए ही कनी मनी। सरपंच साहब जी, घर छै दू मुँह के, ओकरा केना की करबै? 2 हन्ना के छ? हाँ। एक हन्ना एकरा दऽ दह, एक हन्ना तू ले। मंजूर। तऽ हम केना के लेबो से तऽ हमरा देखऽ दे पहिले। घर तऽ पूरा अथी पूरा भैया के बढ़िया छै। हाँ तऽ चल, पूरब के तू ही लऽ ले, पश्चिमे के हमर रहै। पश्चिम के अपन टाट फूस के अपन बना दिए। आब कमा तऽ के सब दी चीज ने। बटा गेलो। हाँ। आब बचलो कथी आब सरपंच आगाँ की साहब जी? बचलै रो? बचलै ने, अखन तोहर कनिया बचलै आ दूगो बाल बच्चा, ओकरो ओहो में हिस्सा चाही ने। देखियौ सरपंच, तोहर कहै के मतलब की छ, जे जर में भेलै? हाँ। तऽ हमरा कनियो में फटवारा चाही। हे, फटवारा चाही बियाह एकदम। शादी जर में भेलै, ठीक छै, सब चीज जर में भेलै तऽ बाँटि के देलियै ने। ई तोहर उचित बात नहि छ। जर में जे बियाह भेलै तऽ कनिया में तू हिस्सा लेबह? एते दिन से जे हम कमा के देलियै, ओहो ने खेलकै, तऽ हिस्सा चाही ने। ओ ताहि तक एहिना कतौ नहि भेलै। कतौ नहि भेलै एतौ, लेकिन होतै ने। अरे, मती घुमि गेल छै। अच्छा, मतलब कनिया तू तऽ दुनू बच्चा ने फाटि ले ने, एगो बच्चा तोरा दए दै छियौ। सुन न, एगो जे बेटी छै ने कनकी रे बे, नाक ताक बहै छै, ओकरा तू लऽ ले आ बेटा हमरा लग दऽ दे। दोकान दौरी चलेतै ने रौ। नहीं गो भैया, हमरा नहीं चाही, हमरा बेटा दऽ दे, बेटी तू लऽ ले। की सरपंच साहब? अच्छा सुनो। अच्छा, कोनो बात नहि छै सरपंच साहब, हमरा लग तऽ कनिये छै, बेटा आ बेटी की फेर हमरा भऽ आ जेतै। फेर कनिया में तऽ हिस्सा चाही। अरे, तऽ कनिया मे नहि, कोनो नहि। हिस्सा होइ छै? कनिया में हिस्सा तिस्सा। सुनो बुदुर। कहियौ ने सरपंच साहब। बाहर से कमा के आयल छै, बुझल? पैसा अकरे छोड़ि दह। कनिया छ ने, कनिया में हिस्सा तिस्सा वाला गप नहि होइ छै, बुझल? से ओकरा कहबै ने, छोटका नहि पढ़ल मानै छै। लिखल नहि छै, ताहि दुआरे तोरा भ्रमित करै छ। रे सुधुर। हाँ हाँ। तू पढ़ल लिखल, पढ़ा देलियौ तऽ तू मतलब भाई में हिस्सा लेबही रौ? पढ़ा देली तऽ तोरा पढ़ाइयो ने बाँटि देलियो। हाँ, से आब तऽ- की पढ़ेली? से तऽ बाँटि देलियै। देखै छ तोरा कते सिखबै छ। अच्छा। ताहि दुआरे तोरा कहै छ, एकरा जे छै ने पैसा तैसा रह दह, तू कनिया लऽ कऽ सुख रह। केना? पैसा अखन नहि देतै तऽ कर्जा वाला केना देबै? तऽ कनिया में हिस्सा देबह। रे, कनिया केना बाँटबै आधा धीरू? आब जंगा बाँटो तू। अच्छा, तऽ तू की कहै छै सरपंच साहब? सुनियौ कनि एकरे बात। की कहै लए चाहै छ? हाँ, तऽ अहाँ बाँटि दियौ। हाँ, तऽ बुझलियै, बाँटलियै, चल कह। तऽ हमरा निचला दऽ दे, ऊपरका तू लऽ ले। की करबह? ई बात हेतै? निचला उपरा होइ छै? एकटा नारी छै बौआ, एकटा नारी छै। आइ तक सुनलिही एना कहि कतौ भेलै यऽ? नहीं सुनलियौ, हम बुझलियै, लेकिन हमरा सुन, हमर गप सुन। कहियौ। झगड़ा नहि करो। बड़ सदस्य जी, अहूँ कनि हम कहियौ। एते दिन से फैसला कर रहलियै, हमहूँ बुझै छियै ने। तू दूटा हमर गप मानबह? तू तऽ बड़ बुझै छ। तऽ हमर गप दूटा मानबह? मानबै ने। मानबह तऽ हम फैसला कऽ दै छियै दूटा का। ल, दूटा निश्चिंत से हमर गप सुन ले। हाँ ठीक छै सरपंच साहब, आम तऽ बड़ बुझै छियै, कनि कऽ दियौ जल्दी। कनिया तू रख। हाँ। बुझला, पैसा कमा के एलखिन ना, पैसा के नहीं धर। लेकिन कनि मनि कर्जा चुका दे। की? कनिया। एको गो पैसा नहि हम देबै आब, एको गो नहि। अहाँ फैसला कऽ देलियै, भऽ गेलै। नहि देलियै। भरोसा करऽ पड़ल कनिया सब, बुझला? ओहो कमेबह, जमीन जथा छै ने। कनियो के अथी कऽ देबै, दोकान दौरी अपन। हाँ। ओहो कमा लेतै, हमहूँ कर्जा चुका देब। तऽ कनिया लग भरोसा कर, एकरा पैसे छोड़ि दह, आ जब भी नहि हेल चाहै छै तऽ आगू पछ जेतै, बुझला? हाँ। तो इएह ठीक रहबह। हाँ, से एकरा बियाह ओर हम नहि जेबै। आब हम अपन दुनिया हम खुद चला लेबै। हाँ रे बुआ, तू तऽ पढ़ि लिख लेले, पढ़ला लिखला सबके तऽ इएह होइ पढ़ल छै, बड़ लिखल भए के बात छोड़ि दै आब तू छै। अनबो नहि करिया, हम बाँटि देलियौ। पढ़ल लिखल के बात नहि आब आबे के दुनू चाही। भाई में झगड़ा नहि होय, बुझला? तो साइन कऽ दह। अब दुनू भाई खुश छ ना एहि बंटवारा से? हमहूँ पढ़ि लिख लेने छियै लारो, हमहूँ अपन करबै साइन। की हमरा तऽ होइ नहि छै तनि तैयो कए यो देबै। कोना जो कऽ दह, कऽ कऽ दहक। से तऽ हमरा साइन जरूरी छै ने। साइन। शाम में, बुझला, सूरज उगै से पहिले चलि अइहऽ। नमस्कार, नमस्कार। शाम में सूरज उगे से पहिले किया हेतै आब? कागज लेबह ना? कागज लेबह ना? बॉन्ड जे बना के देबह हमसब। शाम जे हेतै ना तऽ सूरज उगै से पहिले चलि आ अइहऽ। भोर में हम सूरज डूबे से पहिले चलि अयबै। अच्छा, ठीक छै। ठीक छै। नमस्कार सरपंच साहब जी। नमस्कार। नमस्कार। चल बुआ चुगरा, तू तऽ सबटा नाश कऽ देने। नमस्कार। नमस्कार। अगर ये हमर कॉमेडी वीडियो अहाँ सबके नीक नीक लगा लागल तऽ लाइक, कमेंट और सब्सक्राइब जरूर करबे। संगे संगे बेल आइकनो दबा देबै, ताकि जते हम सब वीडियो बनैये सबसे पहिने अहाँ सब लग पहुँचा। आ भाई सबके देखै छियै पढ़ा लिखा के की हाल होइ छै, तऽ पढ़ेबै जरूर, लेकिन सही संस्कार दऽ के। नमस्कार। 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 नमस्कार।